हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। तऽ पहिले सभगोटा जुड़ू, ओकर बाद आइ सबके पते हैत जे आइ बहुत खुशीके दिन, बहुत हर्षके दिन हमरा लेल जे आइ अहाँ सबके सहयोगसँ, अहाँ सबके सपोर्टसँ 100 के मतलब 1 लाख फॉलोअर कम्प्लीट भऽ गेल। हम कनी काल वेट करै छी, ओकर बाद अहाँ सबके संगे आइ हम एकटा केक काटब। तऽ पहिले अहाँ सब जुड़ू, ओकर बाद हम किछु देर इंतजार करै छी अहाँ सबके। सब गोटा जुड़ू, बहुत खुशीके दिन, बहुत हर्षके दिन जे अहाँ सब एतेक रास हमरा से अहाँ सब एतेक मानै छी, एतेक सपोर्ट करै छी हमरा। बस घर बैसल, हम नहि कतहु अहाँके से नहि कतहु घरसँ बाहर गेलहुँ, नहि हमरामे एकदम नेचुरल जहिना हम छी अखनो देख सकै छी अहाँ सब जे हम जहिना छी तहिना अहाँ सबके समक्ष आबि गेलहुँ हन खुशीके लऽ कऽ। की कही, एतेक खुशी छी आइ जे आइ हमरा लए शब्द नहि अछि। तऽ सबगोटा जुड़ू, ओकर बाद से आइ अहीं सबके समक्ष हम से एकटा केक लऽ कऽ एलहुँ हन आओर हम अहीं सबके सामनेमे ई खुशी अपन हम जाहिर करब। तऽ कनि हम इन्तजार करै छी। सहीमे आइ अहाँके से हमरा लागै छलै 1-2 दिन लगतै, लेकिन एकटा वीडियो एतेक सुन्दर चलि गेलै जे आइ अहाँके कम्प्लीट भऽ गेलै। अहाँ सबके सहयोग, अहाँ सबके सपोर्ट, माँ भगवतीके असीम कृपा आओर अहाँ सबके सहयोगसँ जते गोटा जुड़ल छी सब गोटाके हम बहुत बहुत, सविता मिश्रा जुड़ि गेल छथि, माधवी रे जुड़ि गेल छथि, जते गोटा जुड़ल छी सब गोटाके बहुत बहुत से हम आभार व्यक्त करै छियै अहाँ सबके जे अहाँ सब हमरा आशीर्वाद दिअ, शुभकामना दिअ जे अहिना हम निरन्तर आगू बढ़ैत रही आओर अहाँ सबके सपोर्ट आओर सहयोग बनल रहए। आओर अहूँ सबके जे हमर जरूरत हेतै, जे हमरासँ बनतै, हम हमेशा अवेलेबल छी अहाँ सब लेल, किएकि अहीं सबके हम बनायल छी, पहिले अहाँ सब तखन हम। लाख व्यक्तिके हर एक व्यक्ति बिना ई सपना अधूरा छलऽ, तऽ हर एक व्यक्तिके हम दिलसँ आभार व्यक्त करै छी। अलगसँ हर एक व्यक्तिके हमरा तरफसँ दिलसँ आभार व्यक्त करै छी हम जे एक व्यक्ति बिना ई सपना पूरा भेनाइ से सम्भव नहि छलैए। तऽ 1 से लऽ कऽ 1 लाख तक व्यक्तिके एके रङ्ग योगदान अछि आओर अहम योगदान अछि अहाँ सबके। आओर से जतेक गोटा बधाई देलहुँ हन, एकटा पोस्टर डालने छलहुँ ताहि पर मे अखनो जतेक गोटे दै छी तऽ सब गोटेके हम बहुत बहुत धन्यवाद करै छी जे हम एकटा हाउस वाइफ आओर घर बैसल अहाँ सब हमरा एतऽसँ एतऽ तक पहुँचेलहुँ हन, ताहि लेल बहुत बहुत आभार व्यक्त करै छी। तऽ आइ हम सोचलहुँ जे अहीं सबके हम बनायल छी आओर अहीं सबके समक्ष एकटा केक काटि लै छी, किएकि हमसब तऽ कनि पुरान जमानाके लोक छी, लेकिन आइ खुशिये ततेक भेल जे सोचलहुँ कि नहि आइ अहीं सबके समक्ष से हम ई केक काटब। जते गोटा जुड़ल छी, प्रीति चौधरी बहुत बहुत बधाई दीदी, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे आओर हम केना एतऽ तक पहुँचलहुँ से पूरा जर्नी से हम पूरा स्टोरी लऽ कऽ बहुत जल्दी हम लाइव आबि रहल छी। जेना अहाँ सबके पता अछि जतऽसँ हमरा शुरुआत भेलै ओतहिसँ हम अहाँ सबके अपन पूरा बात बतायब आओर अपनो वीडियोके माध्यमसँ, आओर हम फेर कहियो निश्चिन्तसँ लाइव आयब तखन अहाँ सबके बतायब। आइ कनि बहुत खुशी छी, बहुत खुशी छी। आइ खाली अहाँ सबके हम आभार व्यक्त करै छी, किएकि आइ हमरा से बहुत रास कॉल आबि रहल अछि, बहुत रास मैसेज आबि रहल अछि, हमरा लेल बहुत खुशीके दिन। तऽ आइ हम बस अहाँ सबके समक्ष इएह खुशी जाहिर करै लए एलहुँ हन। जते गोटा जुड़ि गेल छथि, हेमा दत्ता जी जुड़ि गेल छथि, प्रीति चौधरी जी जुड़ि गेल छथि, सब गोटा एकटा एकटा कमेंट कऽ दियौ। हर हर महादेव। महादेवके हाथमे हर एक काज छनि, हुनके बनायल ई सृष्टि छनि, ओ जे चाहै छथिन से होइ छै। हर हर महादेवके जयकारा एक बेर अहाँ सब लगा दियौ। आइ बहुत खुशी से दिनेसँ खुशी छलहुँ जे जखन एकटा वीडियो चलऽ लागल तऽ कहलियै नहि, शायद होइ छलै, एक मन होइ छलै जे आइ हैत या काल्हि हैत, लेकिन नहि, आइए से एहन संजोग रहलै, अहाँ सबके सपोर्ट रहलै जे भऽ गेल हमरा। तऽ बस एतबी कहब, जखन हम एतऽ तक पहुँचलियै तऽ हर एक व्यक्ति पहुँच सकै छी। अहूँ सब अपन अपन कोशिश जारी राखू, से हमरो तरफसँ अहाँ सबके शुभकामना अछि। जतेक गोटा नव प्रयास करै छी, नव क्रिएटर छी, किछु करऽ चाहै छी, आउ, स्वागत अछि, अभिनंदन अछि, हमर आशीर्वाद अछि, हमर शुभकामना अछि। आओर आओर अहूँ सब हमरा अहिना आशीर्वाद शुभकामना दिअ जे आइ 1 लाख भेलैए, आओर अहाँ सब चाहबै तऽ हम एक दिन मिलियनोमे जा सकै छी, सबटा अहीं सबके हाथमे छै। तऽ जते गोटा जुड़ि गेलहुँ सब गोटाके स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि, आओर दिल से आभार व्यक्त करै छी जे 100 के 1 लाख, मतलब की कही जे बहुत खुशी, बहुत खुशी। आइ हमर बहुत खुशी के दिन अछि, हमेशा ई यादगार रहत। आइ के डेट हमरा, आइ के दिन हमरा हमेशा याद रहत जे आइ के दिन हमरा 100 के फॉलोअर पूरल अछि। एतेक बड़का परिवार हमरासँ अहाँ सब जुड़ल छी, अपन संस्कार संस्कृतिके स्नेही छी, प्रेमी छी, तऽ बहुत सौभाग्यके बात भेलै अपन मिथिला लेल आओर हमरा लेल। पहिले हमरा लेल भेलै, ओकर बाद अपन मिथिला लेल भेलै। जे हमरासँ जुड़ल छी तऽ हमरा लग तऽ कोनो एहन नहि, हमरा एहन कोनो हम महग मोबाइल रखने छी, नहि कोनो हम बहुत नीक एडिटिंग करै छी, नहि कोनो एक्टिंग करै छी, नहि बहुत नीक गाबै छी। बस जे हमरा लग जानकारी अछि से हम अहाँ सबके दै छी, आओर अहाँ सब ओहीमे हमरा एतेक स्नेह दै छी, तऽ हमरा आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब ई स्नेह हमरा बनेने रहबै, आओर माँ भगवतीके कृपा आओर अहाँ सबके स्नेह अहिना बनल रहए, बस इएह हमर मनोरथ अछि। जते गोटा जुड़लहुँ हन, आइ हम सबके कमेंट नहि पढ़ि पायब, कियाकि कनि हमर फोन अछि दूरमे, आओर हम सबके रिप्लाई देब। हर एक गोटाके हम कमेंट पढ़ै छी, हर एक कमेंट पढ़ै छी। तऽ चलू की आब काटल जाय? जते गोटा जुड़ल छी, तऽ आइ सोचलहुँ जे अहीं सबके सामनेमे ई एकटा छोट छिन से खुशी हम मना लै छी अहीं सबके सामने, कियाकि अहीं सब हमर परिवार छी। ई जे 100 के 1 लाख के जे परिवार छी, तऽ अहीं सबके संगे आइ हम जते गोटा जुड़ल छी, रूपम कुमारी जुड़ि गेल छथि, सोनम मिश्रा जी जुड़ि गेल छथि, प्रीति चौधरी जी जुड़ि गेल छथि, अल्पना झा जी जुड़ि गेल छथि, राधे राधे जी जुड़ि गेल छथि। जतेक गोटा जुड़ल छी, आओर हम बादोमे सबके कमेंट देखब, आओर जतेक गोटा अखन जुड़ल छी आओर जे केओ बादोमे देखब, सब गोटाके हमरा तरफसँ दिलसँ आभार व्यक्त करै छी हम, से एतेक रास स्नेह देबाक लेल हर एक व्यक्तिके दिलसँ हमरा तरफसँ। बस आइके हमर लाइव इएह यऽ जे अहाँ सबके से हम आभार व्यक्त करै लेल एलहुँ हन, आओर से हम अपन जर्नीके लऽ कऽ, हम अपन कहानीके लऽ कऽ, हम केना एतऽ तक एलहुँ, हमरा की संघर्ष भेल, की सबके सामना करऽ पड़ल, ओकरा हम अलगसँ फेर लाइव आयब अहाँ सबके समक्ष। अहाँ सब बनल रहब, आओर अपन संस्कार संस्कृति अछि, गीत कविता संग संग अछि, तऽ ओ सब अहाँ सबके हम से दोसर दिन, कियाकि आइ बहुत बेसी खुशी छी, तऽ आइ हमरा शब्दके चयन नहि भऽ पाबि रहल अछि जे हम केना बाजी नहि बाजी। तऽ बस आइ हम अहाँ सबके समक्ष भैया केक काटि रहल छी, देख सकै छी अहाँ सब। जते गोटा जुड़ल छी, जते गोटा बादोमे देखब, तऽ चलू अहीं सबके खुशीमे से चलू। माता भगवती अहिना सब गोटाके हँसी हमरो खुशी राखथि, अहूँ सबके खुशी राखथि माता भगवती। तऽ चलू सबसँ पहिले अहाँ सब खा लिअ। चलू हेतै जहिया फेस टू फेस मिलबै। ई हम एखन हम बुझै छियै जे ई एक तरहसँ मतलब झुठलेनाइ भेलै, मजाक भेलै, कियाकि ई कोनो तरीका नहि भेलै। ओकर हमरा से पूरा अफसोस यऽ जे तैयो एकटा हमरा ई सेहनता छल, जेना हम लोक सबके देखै छलियनि तऽ हमरो होइ छल जे चलू भले ही ऑफलाइन नहि तऽ ऑनेलाइन अहाँ सबके हम कनि कनि केक खुआ दी। तऽ बस हमरा ई पता अछि जे अहाँ सब हमरा स्नेह दै छियै आओर हम ई खुआ नहि सकै छी अखन, लेकिन हमर स्नेह अहाँ सबसे लिअ जे हम अहाँ सबके समक्ष ई केक कटलहुँ हन। आओर जहिया फेस टू फेस मिलबै, पार्टी हेतै, भोज हेतै। बहुत रास लोक मैसेज कऽ रहल छथि, भोज पार्टी निश्चित रूपसँ हेतै जहिया जतऽ मिलबै। एहन समय हम निकालि रहल छियै, तऽ जतऽ जतऽ नजदीकी लोक रहबै, तऽ आइ अहाँ सबके हम कनि मजाकमे केक खुआ रहल छी आओर सहीमे रियलमे सेहो खुआएब, ओहो समय एतै। तऽ तऽ चलू, ई हँसी खुशी एकटा होइ छै कि भगवान आइ काल्हि अहाँ सब जतऽ छियै, आइ कनि खुशी जरूर भेल हैत जे आइ मीरा दीदीके 1 लाख पुरलनि तऽ की केलखिन नहि केलखिन। तऽ बस हमर इएह सेहनता छलऽ, हम बेसीके सेहनतो नहि केने छलहुँ जे हमरा मिलियनमे हुए, हम कहियो नहि, इहो लाखो लेल हम मतलब एकटा सपना होइ छै ने लोकके देखैके, जे बहुत पैघ सपना देखबाक चाही, हमरा ई सपना छलऽ लाखके, तऽ से अहाँ सब पूरा केलियै माँ भगवतीके असीम कृपासँ आओर अहाँ सबके सहयोगसँ पूरा भेलै। सभगोटाके हम दिलसँ आभार व्यक्त करै छी। बस एहि लेल आइ लाइव आयल छलहुँ हन। आओर फेर हम अधिक अपन अपनाके जे हमर से हमरा लग केना एलियै, केना सामना हमरा करऽ पड़लै, की सब भेलै, हमरा की सब सुनऽ पड़लै, कि केना हमर से एतेक समय बाद हम सोशल मीडिया पर एलियै, की की हमरा दिक्कत छलै, हरेक चीजके अहाँ सबके हम विस्तृत जानकारी देब, हम अपनो पेजसँ देब। आओर हम आबि रहल छी, बहुत रास से अहाँके इंटरव्यू सब एहि दुआरे पेंडिंग केने छलियै, से बहुत जल्दी अहाँ सबके धीरे धीरे सुनायब। तऽ चलू, जाइत जाइत सब गोटाके इएह कहब जे अहिना अहाँ सब कुन्दन बौआ जुड़ि गेल छथि। हँ, तऽ कुन्दन बौआ जुड़ि गेल छथि हमर लाइवमे। कुन्दन बौआ से सबके तऽ केक खुआ देलियनि, आओर अहाँ तऽ हमर पड़ोसिए छी, आओर जहिया गाम आबै छी तऽ अबियौ, फेस टू फेस अपना सबके हेतै। आओर बताबी अहाँ सबके जे जेना एखन कहलहुँ हन ने कि जे हमर जर्नीके शुरुआत कतऽसँ भेलै, नाम नहि कहलहुँ, आओर हमर से छोट भाय तुल्य जुड़ि गेल छथि, तऽ बताइए दै छी अहाँ सबके से अहम योगदान छनि हिनका। आइ जे अहाँ सब हमरा एतऽ देखै छियै तऽ एकटा भाय आओर एकटा बहिनके से सहीमे नानीके कहानी एकटा भायके पेज आओर मीरा मिश्रा गीतकार एकटा बहिनके पेज, तऽ एकटा भायके नाम होइ छै, आगू बढ़ै छथिन, जहिना बहिनके खुशी होइ छै तहिना एकटा बहिनके आगू बढ़ैत देखै छथिन ओहिना भायके खुशी होइ छनि। तऽ आइ तुरन्त हमरा 100 के पूरल हँ, तुरन्त हमरा फोन केलथि हन, बधाई देलथि हन, वीडियो बनेलथि हन। तऽ मतलब शीर्ष पर हमर जहिना हमर एकटा अपन सहोदर भाय तहिना दोसर सहोदरके रूपमे हमर ई छथि। आ बहुत जल्दी बताइए दै छी जे हमसभ भाय बहिन आबि रहल छी आओर केना केना हमरा सबके जर्नी शुरुआत भेलै, केना केना हिनकर बहुत सपोर्ट छनि हर एक डेग पर, हर एक लाइन पर हिनकर से हमर एकटा भाय जेना सपोर्ट छनि, तऽ हम अहाँ सबके बतायब। आओर कुन्दन बुआ जुड़ि गेल छथि, बहुत बहुत धन्यवाद अछि कुन्दन बुआ, अहिना अहाँ निरंतर अहूँ आगू बढ़ू, खूब आशीर्वाद अछि माँ भगवती अहाँके। अहिना अगर मिथिला मैथिली लेल केओ काज करै छथि तऽ कुन्दन बुआ काज करै छथि। नानीके कहानी पेज बना कऽ हमहूँ सब बहुत दिनसँ सोशल मीडिया पर छी और एकटा नामचीन पेज सबसँ पहिल पसन्दीदा हमर पेज रहल नानीके कहानी, आओर ओतहिसँ हमर शुरुआत भेल। हिनका से 50,000 फॉलोअर छलनि हँ, ओतऽसँ हमरा ई सपोर्ट केलखिन, सपोर्ट केलखिन एकटा सहोदर बहिन जेना सपोर्ट केलखिन। सपोर्ट तऽ बहुतके केलखिन लेकिन हमरा एकटा अलगे सपोर्ट केलखिन। तऽ बहुत बहुत अहाँके धन्यवाद कुन्दन बौआ। हम अखन अहिना आबि गेलहुँ लाइव खुशीके व्यक्त करैके लेल, आओर से बातचीत हेतै, बातचीत हेतै, किएकि अहाँके जे योगदान छै ओकर हम अहीँके पेजसँ आबिके से हम मिथिलावासीके बतेबनि जे अहाँके की योगदान छै अपना सबके। बस 1 सँ 1 लाख तक फॉलोअर कोना भेलै आओर अपना सबके बीच केना केना की सब बात भेलै, कतऽ कतऽ हमरा अहाँ ठाढ़ छलियै, सबटा बातचीत हेतै, तऽ बहुत जल्दी हेतै। आओर जते गोटा जुड़ल छी सहीमे अगर केओ काज करै छथि तऽ नामके तऽ मोहताज नहि छथि, सब गोटा चिन्हते हेबनि, जानते हेबै। सहीमे एहन एहन जखन मिथिला मैथिली लेल ठाढ़ हेथिन तऽ कतेको मीरा मिश्रा निकलि जेथिन आओर निकलि रहल छथिन। एहन जखन एहन एहन हमरा सबके भाय ठाढ़ छथिन आओर बहुत रास एहन छथिन युवा सब आगू बढ़ि रहल छथिन धीरे धीरे, ताहिमे हिनका सब सनक खास कऽ के कुन्दन बुआ बहुत रास लोकके अपन पेज पर आबि कऽ अपन दिलके बात रखबेलखिन, बहुत किछु हिनकर योगदान छनि मिथिला मैथिलीके लेल। तऽ भगवती अहाँके निरंतर अहिना अहाँ आगू बढ़ैत रही, अहूँके जे सपना है से पूरा हुअ। आइ हमहूँ बहुत 1 सँ 1 लाख तक हम पहुँचलहुँ, बहुत बहुत धन्यवाद समस्त मिथिलावासीके संग संग हम कुन्दन बुआके दिलसँ आभार व्यक्त करै छियनि आओर आशीर्वाद दै छियनि जे कोनो कोनो रिश्ता ने खूनेके बराबर भऽ जाइ छै, तऽ तहिना छथिन हमर, जहिना हमर अपन सहोदर भाय बहिनके सपोर्ट रहल तहिना हिनकर हमरा प्रति रहलनि। तऽ बहुत बहुत धन्यवाद कुन्दन बौआ जे अहाँ सोशल साइटसँ सबसँ पहिले हमरा बधाई देलहुँ आओर सबसँ पैघ अहाँके योगदान अछि आ निरन्तर रहत। ई हमरा आशा नहि, पूर्ण विश्वास अछि अपना सबके रिलेशन से निरन्तर रहत आओर एहिना आगू अहूँ बढ़ू आओर हमहूँ आगू बढ़ै छी। तऽ चलू, एखन इएह हम अहाँ सब लेल कहै लए आयल छलहुँ हन आ बहुत जल्दी हम आबि रहल छी अहाँ सबके अपन बात रखै लेल, केना की भेलै विस्तृत जानकारी लऽ कऽ अबै छी। तऽ चलू, अखन जाइत जाइत सब गोटाके हम दिलसँ आभार व्यक्त करै छी आओर अहाँ सब अहिना हमरा आशीर्वाद स्नेह बनेने रहू। हम बहुत जल्दी मिलै छी अहाँ सबके से अपन पूरा जर्नी लऽ कऽ। चलू, जाइत जाइत जय माँ भगवती, जय सियाराम, जय मिथिला धाम।